सब गोटे के नमस्कार। की हाल चाल छै अहाँ सबके? एखन हम दिल्ली से आबि गेल छियै गाँव और एखन जे छै से हमर सबके ट्रेन समस्तीपुर में रुकल छै और दरभंगा बहुत जल्दी पहुँच जेबै, तकरीबन 1 घंटा में। एतऽ इंजन शायद चेंज होइ छै, तऽ बहुत ज़्यादा एक्साइटेड छी और तकरीबन लगभग 1 साल के बाद गाँव जा रहल छी। अब देखियौ एतऽ ट्रेन जे छै से लगभग 1 घंटा लेट छै, शायद आब खुजि रहल छै ट्रेन। और फाइनली हम दरभंगा स्टेशन पहुँच गेलियै। एतऽ से जे छै से हमरा जेबाक छै घर। और फाइनली हम अपन घर पहुँच गेलियै और एतऽ एखन पूजा पाठ के ओरियान भऽ रहल छै। और इम्हर जे छै से भोज के तैयारी भऽ रहल छै, पूजा पाठ छै तऽ भोज छै, ओकर तैयारी भऽ रहल छै। बता देंगे शाम को। बाकी हैया हमर पिताश्री। ई हमर बाड़ी छियै और एतै जे छै से भोज ओरियान भऽ रहल छै। आइ हम पूजा पर बैसबै, ताहि दुआरे आइ हम फलहारी पर छियै और इवेंट ट्रेन में छलियै तऽ आइ फलहारी पर छियै, पूजा पर बैसबाक छै, ताहि दुआरे फलहारी भऽ रहल छै। कतऽ चाहियो पीली कि ना? ट्रेन से थोड़ी एलियै। ट्रेन से एलियै। ट्रेन से एलियै, हाँ। अच्छा, 3 दिन हो गए। हाँ, वो हमरा ज्योतिषे कहलै। 100% ब्रेन है। 2.5 किलो के रहै छै, आ ऊपर से अनचोक में खसतै तऽ आदमी के किछु भऽ सकै। 1 किलो के जे लोहा रहै छै, से लोहा जे अगर कबाड़ पर खसतौ तऽ की हेतै? और एखन हमर सबके फलहारी भइए रहल छै, पेट भर्रा फलहारी। ई छै मखानाक खीर। हैया छथिन दोसर पुजगरी। वाह। माता राम, गिलास में कथी छियो? चाय, एके गिलास। माता राम हमर एक डेगची, सॉरी, एक गिलास आधा लीटर वाला, आधा लीटर चाय लऽ के छै। नहि, माता राम हमर चाय नहि पीबै छै, मजाक कऽ रहल छी। माता राम के शुगर वाला इशू छै। बाकी मामी हमर खीरा छील रहल छथिन राति के रायता जे बनतै भोज में ताहि लए। और इम्हर जे छै से गुलाब जामुन जे छै से तैयार भऽ गेलै, एक डेगची तैयार भऽ गेल छै। और गुलाब जामुन पर इसकी नज़र है, ये देखो, जैसे ही मैं कैमरा हटाऊंगा ये उधर ही जाएगा। ये देखो बड़का माँ हमर पिठार पीस रहल छै और माता राम भैया ठाँव पारे के ओरियान भऽ रहल छै। मिला दिया। भगवानक छियै, मंदिर पर आब कभी बिसरि नहि जाइ जेतै। हाँ। राख ने दियौ घर। एखन जे छै से पूजा भऽ गेलै हमर सबके आओर खाना जे छै से एखन बनि रहल छै भोजवला। तऽ भोजवला खाना एखन पूरीमे टाइम छै, ताबे जे छै से हमसब पारण कऽ रहल छी पापड़। और एतऽ जे छै से भोजन पट्टी वगैरह लागि गेल छै ब्राह्मणके लेल। ओ हमरा जे छै सब गोटा एतऽ आबि कऽ बैस कऽ खेथिन। दै छै भूखी के आटा। पूरी नीक बनै छै, दुए टा के खबहु काल्हि जे हम ताहि दुआरे सुना बाबू ना। हाँ, चारिटा दही ने तऽ दूटा अंगूर दे। मुखिया जी आबि गेलखुन। भैया आब शिवम के दही। सफाई हो चुकी है और फिर से जो है एक बार भोजन पट्टी बिछाया जा रहा है, फिर से ब्राह्मण बैठेंगे।